आउ सबके स्वागत अछि। एहि वीडियोमे अहाँ सब जानब जे बृहस्पति व्रतके विधि विधान आओर कहिया शुरू करब, कोना शुरू करब, पहिल बेर करब तऽ कोना करब। बहुत रास एहि तरहके अहाँ सबके कमेंट आयल छलै हँ, तऽ चलू हम बताबऽ जा रहल छी। तऽ ई बृहस्पतिवारके व्रत जे शुरू कयल जाइ छै तऽ अहाँ कोनो शुभ लगनके महिनामे अहाँ शुरू कऽ सकै छी। जेना एखन नवम्बरके महिना अछि, विवाह शादीके दिन छै, तऽ ओहि सप्ताहमे अहाँ कऽ सकै छी। आगू फेर अहाँ से 15 जनवरीके बाद फेर आबि जायत, तऽ जनवरी फरवरी जकरा हिन्दी महिना माघ कहै छियै, तऽ हिन्दी महिना अहाँ से कातिक अगहनमे कऽ सकै छी आओर माघमे कऽ सकै छी, फागुनमे कऽ सकै छी, फेर बैसाखमे कऽ सकै छी, फेर अहाँ जेठ अखाढ़मे कऽ सकै छी। जाबत तक मतलब ओ विष्णु भगवान शयन कक्षपर नहि जाइ छथिन, देवशयनी एकादशी नहि होइए, ओहिसँ एम्हर जाहि महिनामे जखन शुभ लगन रहतै बियाह उपनयन मूड़न, तऽ ओहि सप्ताहमे अहाँ शुरू कऽ सकै छी ई कोनो व्रत। बृहस्पति करी, शुक्र करी, शनि करी, सोम करी, मंगल करी, कोनो भी व्रत अगर अठवारे केओ शुरू करऽ चाहै छी तऽ शुरू अहाँ सब कऽ सकै छी। तऽ चलू एहिमे हम से बृहस्पति व्रतके विस्तारसँ बताबऽ जा रहल छी। धीरे धीरे से हम हर चीजके हम वीडियो अपलोड कऽ देब, अहाँ सब हमरा चैनल पर जाकऽ देख सकै छी। तऽ देखियौ, बृहस्पति व्रत जे भी केओ शुरू करै छथिन तऽ अपन अपन सबके मनोकामना रहै छनि कि ओ किया करै छथिन। किनको एनाही इच्छा होइ छनि कि जे हँ हम करी, या किनको कबुला पाती रहै छनि जे हम एतेक दिन करब। तऽ से सब जे जिनका मोनमे अछि ओ से पहिल बेर जे करब तऽ मोने मोन पूजा दिन संकल्प लऽ लेब जे हम एतेक दिन करै छी। चाहे किनको इहो होइ छनि कि हँ जतेक दिन हमरा पार लागत ओतेक दिन हम करब। तऽ से अहाँके पर अछि जे अहाँ किया करै छी, कोना करै छी। तऽ अहाँके पूजा दिन अहाँ ई चीजके पहिले संकल्प लऽ लेब। आओर अठवारे जे भी कोनो व्रत होइ छै तऽ एक दिन पहिले कोनो ओकर नियम निष्ठा नहि होइ छै, अहाँ एक दिन पहिले सब किछु खा पी सकै छी। लेकिन बृहस्पति व्रत जे होइ छै से अहाँ बृहस्पति दिन माथ मीर कऽ अहाँ शैम्पूसँ नहि नहा सकै छी। केओ नहि नहाइ छथि, ई जे भी नहियो करै छथि व्रत तऽ ओहि दिन से माथसँ नहि नहाइ छथि। ओहि दिन अहाँ कपड़ा लत्ता नहि खीचब, मतलब सर्फ साबुनसँ जे व्रती छथि से परहेज रहै छथि। आओर अहाँके ओहि दिन नहा धो कऽ से पियर वस्त्र, एहिमे पियर बहुत पसन्द छनि गुरुदेव बृहस्पति महाराजके, ई विष्णुके रूप छियनि। तऽ अहाँ बृहस्पति महाराजके एकटा फोटो खरीद लिअ। अगर हुनकर फोटो अहाँके नहि तत्काल उपलब्ध होइए तऽ अहाँ विष्णु भगवानके सेहो अहाँ पूजा कऽ सकै छी। विष्णुए भगवानके रूप छथिन गुरुदेव बृहस्पति महाराज, तऽ हुनकर अहाँ फोटो कीन लिअ। हुनकर कथाके किताब अबै छै, से एकटा अहाँ कथाके किताब मङ्गा लिअ आओर नहा धो कऽ पियर वस्त्र पहिर लिअ आओर हुनका प्रसादमे से केला जरूर दियौन, किएकि पियर केला पाकल आओर एहिमे एहन मानल जाइ छै जे पियर फल जहाँ तक भऽ सकए से हुनका पसन्द छनि जे नवेदोमे जेनाकि अहाँ से जे भऽ सकए मूँगफलीके लड्डू होइ छै या बेसनके लड्डू होइ छै, मतलब बुझियौ ने एना कि पियर चीज हुनका बहुत पसन्द छनि बृहस्पति महाराजके। तऽ धूप दीप नवेद चना जेना भऽ गेल तऽ चना गुड़ एहि सब चीजके लोकसब बनायल चीज या एनाहु प्रसादमे सब किछु दै छनि। फूल बेलपत्र पियर चन्दन, तऽ मतलब हुनका पियर बहुत पसन्द छै, तऽ पियर वस्त्र अपनो पहिरी, पियर चन्दन लगाबी आओर हुनकर जेना भी कोनो पूजा पाठ करै छी फूल बेलपत्र चन्दन सब किछुसँ हुनकर पूजा करी, हुनकर कथा सुनी, हुनकर आरती करी, सब किछु से कऽ ली। केलाके बाद से पहिने तऽ हमसब देखै छलियैए जे लोक अन्नो दिनोमे खाइ छलखिन हँ, पूजा केलाके बाद दुनू टाइम अनोनाके एहिमे महत्व छै जे दिन राति अहाँ अनोना रहबै। तऽ अनूनोमे जे भी केओ खाइ छलखिन तऽ ओहिमे कनि हरैद दऽ दै छलखिन हँ, नमक नहि, अनूना आओर हरैद दऽ दै छलखिन। पियर चीज जेनाकि मूँगफली अहाँ भुजिके खाउ आओर अहाँ से भात भुजिया खाउ, तऽ भातोमे देखै छलियनि हमसब बचपनमे, किएकि हम मंगल व्रत करै छी आओर हम देखै छलियनि हँ लोकसब जे करै छलखिन हँ से बताबऽ जा रहल छी जे पियर ओहिमे मतलब पियरसँ हुनका जे छनि तऽ हर चीजमे पियर पियर से कऽ दै छथिन खानामे। तऽ ओना अहाँ सबके जे पार लागए दिनमे अहाँ फलाहारो कऽ सकै छी आओर रातिमे से अनून अहाँ भात भुजिया या पूरी भुजिया अहाँके जे जेना हुए, तऽ भुजियो केलथि तऽ ओहिमे कनि हरैद दऽ देलथि। तऽ इएह सब खायल पीयल जाइ छै आओर बस से एनाही इएह एकर विधि विधान अछि। फेर अगिला दिन अहाँ नहा धो कऽ फेर अपन जे घरमे भगवान भगवती छथि पूजा कऽ लिअ। सूर्यदेव भगवानके सब दिन अपना सब जल देबे करै छी, बस व्रत तोड़ि लिअ। तऽ इएह अहाँके विधि विधान छै। अगर हमरा से किछु छुटि गेल हेतै तऽ अहाँ सबके जतऽ डाउट बुझायत अहाँ सब कमेंट करब, तऽ फेरसँ ओकर हम से रिप्लाइमे कमेंटमे हम रिप्लाई कऽ देब जे एना नहि एना हेतै। तऽ बस हँ, आओर केलाके गाछके से एहिमे पूजाके बहुत महत्व छै। जखन पूजा पर से उठब तऽ केलाके गाछमे एहिमे जल देल जाइ छै, आओर फलमे जे प्रसादमे जे केला चढ़ायब तऽ ओ केला खायब नहि। जे भी व्रती छी, व्रत करब तऽ अपने ओहि दिन केला नहि खायब, कियाकि केला बहुत प्रिय छनि बृहस्पति महाराजके, आओर प्रसाद हुनका देल जाइ छनि। केरा गाछके पूजा कयल जाइ छै जे अहिना हमरा सबके वंश बढ़ऽ, आओर हुनकर बहुत प्रिय छनि। ताहि दुआरे तऽ अहाँ केरा गाछके निश्चित रूपसँ पूजा करू, आओर केला फल जे प्रसादमे देने छियै से आओर घरमे जे सदस्य छथि हुनका अहाँ दऽ सकै छी। अगिला दिन अहाँ फेर खा सकै छी। प्रसादोमे जे अहाँके केला अछि तऽ अगिला दिन अहाँ खा सकै छी। ओहि दिन अहाँ केला खाली नहि खायब, आओर सबकिछु फल फूल दूध जे जेना हैत से अहाँ सब की बुझिते छी, हम अहाँ खा पी सकै छी। इएह छलै बृहस्पति व्रतके विधि विधान। आओर जतेक दिनक जिनकर मनोकामना रहत जे हम एतेक दिन करै छी, केओ 6 महीना करब, केओ साल भरि करब, या केओ जतेक दिन जे हुए, केलाके बाद फेर सब दिन जे दिन सौंपब ताहि दिन फेर से नव वस्त्र पहिर कऽ सबकिछु अहाँ से कऽ लेब। शुरुआतो दिन अहाँ से पहिर सकै छी, एहन कोनो नहि छै कि विधान जे शुरुआत दिन। पहिले तऽ लोक ओनाहु जे धोल रहै छलै पहिर लै छलथि, लेकिन अगर पार लागए तऽ पहिर सकै छी, शुरुआतो दिन पहिर सकै छी। आओर जहिया सौंपब तऽ ओहि दिन नवका वस्त्र सब पहिर कऽ फेर सबकिछु कऽ कऽ ओहि दिन फेर जेना पहिल दिन संकल्प करब तहिना लास्ट दिन से हुनका से सौंपैके कहि देबनि जे आइ हम भार उतारि रहल छी। आ फेर जखन मोन होइ छनि तऽ फेर लोक शुरू कऽ लै छथि, फेर लोक से सौंपि लै छथि। अपन ई चलैत रहै छै जे अहाँ कतेक दिन करब, अहाँके कतेक दिन पार लगैए, केना पार लगैए, किएक तऽ गृहस्थ आश्रममे बहुत तरहके अपना सबके भऽ जाइ छै एहन जे छोड़ऽ पड़ै छै, तऽ लोक छोड़ि देलथि किछु दिन लए, फेर लोक शुरू कऽ लेलथि। इएह छलै विधि विधान। अहाँ सबके केहन लागल से एकटा एकटा कमेंट अहाँ सब जरूर करब, आ जतऽ अहाँ सबके डाउट बुझायत तऽ सेहो अहाँ सब कमेंट करब, ओकर हम रिप्लाइमे जवाब दऽ देब। चलू, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।